भाई इसे फोड़ते क्यों हैं? इसे फोड़ते क्यों? इतना मजबूत से बनाते हैं फिर फोड़ते क्यों हैं? इसको फोड़ते हैं, फिर से ओवर ब्रिज तैयार होगा। नहीं, लेकिन ये मसाला इतना बर्बाद क्यों करते, फोड़ते क्यों हैं? 100 रुपया। हँ, इएह बात काल्हिखन एकटा बूढ़ा बाबा हमरा से पूछैत रहए कि देखियौ तऽ कतेक मसाला जियान करे है, एते ऊँचके बना के लए दे, अगर फोड़ैके रहै तऽ तरे तक बनेतै। तऽ हमहूँ सोचलियै कि एकरा सबसँ पूछि लै छियै, लेकिन ई सब तऽ नहि बतेलक। एकटा मैनेजर रहै जे ओकरा दिसन इशारा केलक, ओहो अंग्रेजी बाजऽ लागल। हमरा कहै कि हे एहिके लेल जे छै इंजीनियरिंग पढ़ू, वीडियो क्यों लेता है, फलान चिलान उल्टा सीधा। हमरा जनैत कि ओकरो जानकारी नहि रहै मेन बात, लेकिन जकरा कम जानकारी रहत ओ बेसी बाजत, तऽ एन्हर ओन्हर आलतू फालतू बात केलक। लेकिन हम जे रिसर्चसँ पता लगेली ओ बात पिछला वीडियोमे बतेने रही, आओर एक बेर चलू अपने सबके दोहरा कऽ बता दै छी। लगे लगे ई छओ टा एलै, फेर आब कहबै एकरा तोड़ि के लए रहल अइ। ई छओ टा जे जमीन के नीच से 40 मीटर यानी 130 फीट जमीन के तर से जे आयल है मसाला सरिया सहित, आ ई ऊपर जमीन जते सतह तक ढलाई पहिले कऽ देलकै। ओहिके बाद आब देखियौ ई 10 फीट गहीँर फेनो खुनि देलकै, माटि हटा देलकै 10 फीट लगभग। तऽ आब 10 फीट खुनि देलकै तऽ एते तऽ ऊपर रहि गेलै ई मसाला, ई सरिया सब, तऽ एकरा फेर फोड़ि के लए रहल अइ। अहाँ सब कहबै कि एते खर्चा कऽ बनेलकै, एकरा फोड़ि के लए रहल अइ। फोड़ऽके पछाड़ी कारण ई होइ छै कि 40 मीटर गहीँरसँ जे मसाला ओहिमे या केमिकल देल जाइ छै, तरमे पानि कचरा सब किछु रहै छै। अहाँ जनबे करबै कि जमीनके नीचाँमे जते तखनके माटि गर्दा बहुत किछु रहै छै, तरमे घोरायल रहै छै, तऽ ओहिमे केमिकल देल जाइ हइ आ मसाला देल जाइ हइ। तऽ केमिकल देलाके बाद फ्रेश माल अन्दर बैठ जाइए आ कचरा उचरा सब धीरे धीरे ऊपरमे है निकलैत जाइ छै। तऽ निकलैत निकलैत जे ऊपरका हिस्सा जे बचि जाइ हइ 10 फीटके, ओहिमे कहल जाइ हइ कि कचराके हिस्सा ज्यादा रहै छै, यानि ओहिमे ओतेक जे हइ से मजबूती नहि भेलै, तऽ ओकरा 10 फीट ऊपरसँ फेनो फोड़ि कऽ हटा देल जाइए। आ ई देखियौ, ई जे बॉक्स बनल अइ ऊपरमे 10 फीट, तऽ ओ जे फोड़ि देने छलै तरमे, एहिठाम ओना चारिए गोके फोड़ने छल। हम पुछली कि एहिठाम चारिए टा केला छलै, जेकि पछाड़ी छओ गो देखलियै, तऽ ई शुरुआती पिलर अइ, ताहि दुआरे एहिठाम चारिए गो अइ। तऽ ओ सबके फोड़ि चारि गो या छओ गो जे रहैए तरसँ आयल, ओकरा फोड़ि कऽ ऊपरमे फेर सरियाके जाल बना कऽ, देखियौ ई चिरखूट जे बनौने बना कऽ तऽ ओहिमे मसाला ढारि देलकै, आ ओहिके ऊपरमे फेर आब एकेटा खार भेल। आ एम्हर देखियौ ई जाल बना बना कऽ रखने आ एहिमे किछु मसाला भरि कऽ जमा कऽ सेहो ये तैयार कऽ कऽ रखने। आब ई जे तैयार कऽ कऽ रखने है, एकरा उठा कऽ किरान से आ सीधे ओ जे ओतऽ तैयार भऽ जायत पाया, ओहिके दुनू कान जकाँ बनतै, ओहि कान पर चढ़ा चढ़ा देतै। देखियौ अखन तक दूटा सरिया पायाके खाड़ भेलै, दूगो देख सकै छियै सामनेमे, ई दूगो पाया अखन तक खाड़ भए गेलै। लेकिन एक आदमी हमरा कहने छल कि केना केना जेतै से कनि अभी तक समझमे नहि आयल रास्ता। तऽ देखियौ आप सबके बता दी, देखियौ गायत्री मन्दिर, गायत्री मन्दिरके बगल से हो कऽ ई गली जे छलैए ओहि बाटे देखियौ ई गली देखबै, मिट्टी देखा रहल है, ई सब कोरने अइ ओहिठाम आ फेर झाँपि देने, एहि दऽ कऽ गुजरि रहल अइ। एहिके बाद रेलवे लाइन पार कऽ कऽ ओहि कात जायत आ ओहि कात फेर ई गली अइ, देखियौ गली देखा रहल है, एहि गलिए गलिए निकलि जेतै। एहिमे किछु मकानके टुटतै, जाहि कारणसँ एखन एन्हर नहि भेल काम। आ ई देखियौ ओहिके बाद ई शहीद चौक स्मारक जे अम्बेडकरके एहिठाम चलि आयल आ ओहिठामसँ ई बस स्टैंडके तरफ चलि गेलै। बस स्टैंडमे देखियौ खाड़ी मशीन सब, आब एहिठाम पाइलिंगके काम हैत। बीचमे एखन जे किछु मकान शायद टूटैके वजहसँ रुकि गेल काम, बीचमे नहि गलीमे एखन नहि काम भऽ कऽ सीधे एहि पार चलि आयल। एहि भाग खाली जगह अइ, ताहि भाग आब बस स्टैंडके दृश्य देख सकै छियै। तऽ आब ई काम आब बस स्टैंडमे शुरू। आ हँ, एहिठाम जे अम्बेडकरके स्मारकके जकरा शहीदो चौक कहै छै, तऽ एहिठामसँ एकटा मुँह बस स्टैंडके तरफ जायत आ एकटा मुँह अम्बे होटल तक जायत, एहन कहल जा रहल अइ। आब कतऽ तक जायत ओ तऽ गाड़ी काम तऽ पता चल, लेकिन कहल जा रहल अइ कि एकटा मुँह अम्बे होटल तक जायत। एहिठाम जे हइ से दुमुँहा भऽ जायत ई शहीद चौकपर से दुनू तरफ दुनू रोडमे एकटा एकटा कऽ मुँह अगाड़ी।